चल एक नंबर कते हाँ चिकन जगह आहे छै। चल। चलू, आइ एतै बैसबै, कतऽ नहि जेबै। काँटा छै यौ, बचा कऽ बैसब माय। और बैठू ना। और ठीक छियै? ठीक ठीक रहब। अहाँसँ मिलऽ खातिर तऽ हम स्कूलसँ भागि गेलहुँ। प्यार चीजे एहन छै जे लोक खाना ताना छोड़ि कऽ भागि अबै छै, तऽ अहाँ स्कूलेसँ भागि गेलियै तऽ की भऽ गेलै? और सब सुनाउ। घूमऽ नहि चलबै कतहु? चलू ने। ठीक छै, एक दिन अहाँ दिन बनाउ आ कतहु घूमऽ चलब। चलबो तऽ चलबै, दरभंगा चलबै घूमै लए? किया नहि, अहाँ कहबै, जहाँ कहबै हम तहाँ चलि जेबै। चलू, एक दिन दरभंगासँ घूमि कऽ आबै छी। हाँ, और जाके से चलबाक छै। हाँ यौ। की? हम्म। हम चलब, बैठब। तब तऽ बड़ मजा अयतै ने? ए, मजा आबि जेतै। ठीक छै, और कोई जाने के नहीं चाही। एकदम ककरो पता नहि हेतै। हाँ, ऐसे अहाँके नाम सब जान गेल छै। सुन्दर लगै छै ने फोटो? बड़ नीक आबैए फोटो। नहि देखिए के आबैए। हाँ। ओ अच्छा, ठीक छै। अहाँ से मिलऽ खातिर हमरा समय नहि मिलैए। स्कूलके बहाना कऽ कऽ हम आबि गेली हन मिलऽ अहाँ से। और अहाँके हमर याद नहि अबैए? प्यार चीजे एहन छै जे लोक स्कूल नहि, खाना ताना छोड़ि के चलि अबै छै। स्कूल कोन बड़का चीज छै? अहाँ केनते बुझाइए? जे प्यार कर छै ओकरा सब बुझाइ छै। हमर माय बड़ा खराब है, नहि कतहु जाय दैए, नहि कुछ। स्कूल गेलहुँ तऽ सोचली कि हम अहाँ से आइ मिलबै। कते नीक जगह छै, शान्ति ने? एकदम पूरा शान्ति छै। सब दिन अहाँ एते हमरा मिलब। ठीक हवे, सब की? दिन आबि जेतै ने। देखियौ मजा। बड़ नीक फोटो आबैए। छै ने? ने अपना दुनूके, हाँ। हाँ हाँ। तऽ चलू ने कतहु घूमे। दरभंगा चलबै। दरभंगा जेबै? बाइक से चलै छी। तऽ एक दिन आ जेबै? एकदम आबि जेबै दरभंगा से। और कोई जानते नहीं ना? नहि, कोई नहीं जानते। तब ठीक छै, चलो। चलो की। अरे बा। छै ने बढ़िआँ फोटो? ई तऽ बड़ा कुटुर कुटुर कर रहल यऽ एहिठमा, बड़ा चोच में चोच मिलबैए। अखन हम बतबै छी तोरा अखन। कहले हन कि अपना दुनू आदमी साथे जिया, साथे मरे, ठीक ना? कहियो हमरा नहीं ना छोड़बै। कहियो नहि छोड़ब। तऽ हमरा कसम खा। कसम खाइ छी, कहियो नहि अहाँके हम छोड़ब। ठीक बुझी? है। हाँ यौ। देखियौ दुनू गोरे के केना गुटुर गुटुर कर रहल यऽ। यौ, सहिए कहै छियै। छोड़ हमरा। आगे। के हम नहीं पहचानै छियै, हमरा रोज रोज बुला के लैया। आगे, तू नहीं पहचानै छियै? नहीं, हम नहीं पहचानै छियै। तोरा लाओ नहीं हमार पहले घीच के न काम किया केला के ने। आगे। के हम नहीं पहचानै छियै। के नहीं पहचानै छियै, नहीं पहचानै छियै एकरा। चप्पल लियो रे, चप्पल लियो रे, चप्पल लगे दियो रे। छोड़े। हाँ। के छुटे? हाँ हाँ, आओ कभी सुनो या सुनो। औरो करबी तू? नहि नहि, हम नहि करबै। औरो कुछ करबी? नहि करबै। सुनो सुनो सुनो, नहीं आओ। छोड़ि दे, छोड़ि दे, हमरा से गलती भऽ गेल। जी अबू का सब चीज भसका देबे। नहि नहि नहि, हम नहि कहियो करबो। हम नहीं करबी। नहि, तू कहियो नहि करबो। हाँ? नहि। उठ। ई सुनो तो पहले। कान पकड़ के उठ बैठ कर पहले। उठो पहले। हाँ, कान पकड़ के उठ। तोरा माय बहिन नहीं छौ जे तू दूसरा माय बाप के जे छै से तू बहिन के एना घर अपने जाइ छली? नहि नहि, आब एना नहि करबै कहियो। किया तू अपहरण करलही? बियाह हमरा बजू नहि रहै, हम नहि उहे बजू। तोरा बजने रहौ? हाँ, हाँ। उ तऽ कहबे कलको तोहर नाम। ओ कहल गेल कि हमरा बियाह बजू नहि रहै, तब हम गेल रहियै। आज ही सजी छौ, कोई लड़की पर नजरो देबही? नहि, नहि देबै। हाँ? नहीं देबही? चल उठ बैठ कर। हाँ, केहन जे छै? एक ए उठ बैठ कर ना, उठ बैठ कर ना। हाँ? एक दू कहल। ए रुक ना, उठ बैठ कर ना, उठ बैठ कर ना, दू बेर है। हाँ, उठ बैठ कर, दू। दोसर के माय बहिन नहीं छै, केना के चोच एक। चोच मिलबै छलै? हाँ, एक दू। तोड़ दे, तोड़ दे तो। हाँ। है कहने उठ बैठ, उठ बैठ कर ना जल्दी। एकरा टांग जब तक टूटते रहे तब तक छोड़े अखने नहीं। कहने तीन रहै, ए छोड़ि उठ देती। बैठ कर ना, उठ बैठ कर ना जल्दी। एक। हाँ। दूओ कहक ना। अच्छा, दू दू। अखने ई चोरी करने रहै जे दुख में आ सुख में अहाँके साथ रहब। हाँ, ठीक छै। दुख में साथ, सुख में साथ रहल, दुख में छोड़ के भागि गेल। भागि गेल ना? सुनियो ये बौआ। भागऽ दिअ, नहि ताकि सब हमरा जान नहि छोड़त। ई अपना जान अरे पकड़ रे, पकड़। पकड़ रुक रे। भेलै यौ? प्रणाम, गोर लागै छी। हम पूजा जनकपुर वाली और अपने सब देख रहल छी मिथिलांचल के नंबर 1 चैनल रामलाल कॉमेडी। हाँ दर्शक बिन, जो अहाँ सबके रामलाल कॉमेडी चैनल के वीडियो नीक लागैया तो ई चैनल के सब्सक्राइब कऽ दियौ, बेल आइकन के सेहो क्लिक कऽ दियौ, ताकि नया से नया वीडियो के जानकारी सबसे पहिने अपने सबके समक्ष में आ जाए। साथ ही वीडियो के लाइक करी, कमेंट तऽ बिल्कुल करनाइ नहीं बीर सब, कमेंट करू और कमेंट में ढेर सारा प्यार लिख कर पठाबी और वीडियो के सक दो शेयर करी। धन्यवाद।